हमर मुनसा जे छै दिल्ली में कमबै छै, एको टका हमरा नहि भेजैया। आ ई बुढ़िया बुढ़िया हमर शौक सहनता नहि पूरा करैया एको चुटकी। आइ आबै छै तऽ बुढ़िया के हम कहै छी अपने नौकरी करब, अपने सब आराम से पूरा कनिया, करब जते घटल कहलहुँ बढ़ल की है। लेलियै फुलचनमा सब बाँस मांगि कऽ, देखने छियै कोरो जे झड़ि गेलै हन तऽ पन्नी जे छै से लगेबै, ताहि दुआरे कहलियै एकरा अथी कऽ दै अच्छा छी। माय, ई एना मांगि चांगि कऽ कहिया तक लाबबै? ई घर खोपड़िए रहत? कहियो ने सपना देखबै जे मकान तकान बनै। जहिया भगवान के दाता दिनकर के मर्जी हेतै तहिया जे झोपड़ी से हटि कऽ आ तऽ महल बनि जेतै। अच्छा। अहाँ चिंता किया करै छी? कथी छियै भगवान देत अहाँके, भगवान के जे एना देत, भगवान एना सबके देते रहतै बैठले बैठले, तब तऽ ई तऽ भऽ गेलै फेर। कनिया, आइ केना बाजि रहल छी? आखिर बात की छै, खोलि कऽ तऽ बताउ। खोलि कऽ हम ई कहै लए चाहै छियै, आब हमरा ई अगना घर के काज काम छोड़ि कऽ आब हमरा नौकरी करे के छै। नौकरी? बुझलियै? हाँ। खबरदार, ई बात अहाँ बाजियो नहि सकै छियै। हमर देखियौ। बेटा छै बाहर में, हमर घर वाला छै बाहर में। कथी बेटा है घर वाला कमा के दैया? कथी शौक संता हमर पूरा करैया? आँय, जब तक हम ई अगना में छियै तब तक तऽ भीख मांगी जकाँ छियै। कनिया, अहाँके ससुर फेर चाय बेचै छै ने, जएह 2 रुपया होइ छै घर आँय, पर चलि रहल 2 छै। रुपया अहाँके घर चलत, अहाँके पेट भरत, हमर घर आ हमर पेट नहि भरैया, बुझलियै? ई हमरा पहिले जब कुमार रहियै, काँच कुमार, नौकरी करै रहियै, उ हाई फाई उ फैसिलिटी में रहियै। ई साड़ी पुरान दुरान चूड़ी कहिया से पिन्हने छियै, टूटि फूटि जाइ छै। ई बतबू तऽ इहो चूड़ी अपने हाथ से खोलि कऽ देलियै या हमर कथी शौक सहनता पूरा करै छियै? कनिया, अहाँके जे हमर अहाँके हम पेटी बक्सा सबटा अहाँके छोड़ि देलहुँ, लेकिन जे अहाँके खाय के पिए के पेन्हे रे से सब हमरा कहू, लेकिन घर से बाहर नहि एना जाउ। सुनू ने। हमरा जे छै ने से कते ससुराल में दिन दोसर के सामान पर जीबै? कते भीख भांगि मांगि कऽ हम पिन्हबै जीबे ओढ़बै? करबै। आय जखन जे हेतै, ई ने हमरा परंपरा भऽ एलै हन आ कोइ जे पूर्वजे से कोइ औरत नहि जाइ छै घर से बाहर। देखियौ। मरद काम करै छै, 1 पैसा कमाय या 4 पैसा कमाय, ओही में गुजर बस करऽ देखियौ, पड़त। झूठ बोल कऽ जे अहाँ शादी करलियै, कहलियै कि शादी भऽ जेतै तैयो हम अपन पुतोहु के पुतोहु नहि बेटी मानबै, नौकरी करतै, खुलि कऽ रहतै, खुलि कऽ जीतै। इएह तऽ हम घुटि घुटि कऽ जियै लए खातिर हमरा कपचर करने छियै। ई घर दुआर यऽ? कथी घर दुआर यऽ? आँय, कथी उ ई तऽ देखियौ अहाँके तऽ बाप केहन जे बनल छै केलकै, हमर। कंठ दबऽ लगलै जे नहि हमर बेटी नौकरी करै छै नौकरी। तऽ हम कहलियै ठीक छै, बियाह के बाद देखल जैतै। देखल नहि जेतै। ई तऽ नहि कहलियै 100% जे करबे करतै, लेकिन ई नहि हम आब हुअ हमरा देब। ई घर के गरीबी नहि देखल जाइए, हमर अपन सेहनता पूरा नहि होइए। आब हम नौकरी करब तऽ करब, हमरा आब कोइ नहि रोक सकै छै। ई तऽ नहि भऽ सकैए कनिया, किछु भऽ जेतै लेकिन हम नहि जाय देब। ज्यादा अगर अथी करलियै तऽ बाप के बोलाउ आ तकर बाद फैसला हेतै। भले ही तऽ अहाँ 6 महीना बाप नहिरा के नहि जाउ। बजबै के यऽ, कियाकि हमर बाप मुट्ठा पर गड्डी लगा के हमरा पढ़ा लिखा के होशियार बनेलक। ई गवार में नहि जियेला, जेना अपना अनपढ़ गवार छियै, अंगूठा छाप छियै, तहिना दोसर के बज अथी मैया के मैया बनबै हम छियै। केकरो से कम छियै? देखियौ, थाना पुलिस जते रहै छै पर पंचायती सबटा हम करै छियै। हम छै से सब देखै छियै तब वोट में जीतलियै। कथी आइ वोट में वार्ड जीतलियै? नंबर छियै, आइ वार्ड के कते काम रहै छै, सब वार्ड नेता नंबर खेता में के कथी छै, कथी कथी सब अहाँके? नेता उता के सबके हाथ में मुट्ठी में रखने छै। कथी कम केकरो से छियै? मुट्ठी में नहि राखै छियै अहाँ, अहाँ उ सबके मुट्ठी में रहै छियै। ठीक छै, हम अहाँके डायलॉग बाजी नहि सुनै अच्छा, वाली एक काम छी। एक काम सुनू, ज्यादा एतऽ अहाँके कष्ट बुझाइ जाइए, ज्यादा अहाँके दिक्कत, तऽ 6 महीना लेल नैहरा चलि जाउ। से किया नैहरा जेबै? नैहरा किया जेबै? तऽ नैहरेमे जाकऽ हम की करबै? अपन अरैज कऽ अपन भाय भौजाइके देबै कमा कऽ? आँय, अगर हँ बापके दऽ सकै छियै, दऽ सकै छियै कमा कऽ, ओहो नौकरी हम करै खातिर बात लेकिन करै छी। नौकरी नहि करऽ देम अहाँके। कपड़ा लत्ता के, खाना पीना के, कोनो हिंगार सिंगार के कोई चीज के अगर दिक्कत हुए तऽ हमरा कहू, हम अहाँके कथी पूरा पूरा करै छियै अहाँ? कते पूरा करब। करबै? की लेबै, की लेबै? आँय, जे पूरा करै छियै ने, हमरा लायक पूरा नहि होइए। की लेबै से कहू, हम ओ अहाँके की देब। लेबै? कथी लेबै? अहाँ हमरा चाँद लाबि कऽ दियौ, आसमान से तारा लाबि कऽ दियौ। जब समय एतै तऽ उ तऽ इजी छै, हम तुरंत अहाँके केहन चाँद लाबि कऽ इजी देब। छै? अपन तऽ पेट भरबे न करै छै, आ दोसर के इजी करै छै। दिमाग छै। चुपचाप रहू अंगना में, आबै छै दूरा में माल जाल के घूर धुआ दुआरा पर जाओ या कतौ जाए, हम जाइ छियै नौकरी के बात करने छियै ततऽ जेबै। खबरदार, कतौ घर से बाहर नहि जा किया सकै नहि जेबै? बाप रे बाप, साँझ भऽ गेलै, एते कखन फुसैतो जेबै रहए तहन घरे? ने जे छै हम से केना कलाबाती बजा सो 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 हिनके ओहिठाम जाइत रहियै। एगो चीज सुनत। हँ। अखन हम साँझ भऽ गेलै, घरमे जाइ छियै, घर पर जाइ छियै, धिया पुता की कहै छै एनाहिते हेतै घर पर। आ तखन की कहै छै ने गोबर करसी कऽ कऽ एलै, माल जाल हेतै, ठंडा टाइम छै, तऽ टोकनाइ जरूरी छल ने। बात कहत बात ने। बंद करू हे, बात आँय? बात जे छै बात- बात से बंद उल्टे करत। चोरा मारा मारी नहि करू आँय? बुझल कथी कि नहि? मारामारी करै छी पैसा हिनका रखने सँ? छै दी हमर आ उल्टे हमरे कहै छै अखन साँझ भेलै तऽ काल्हि भोर भेलै आ हिनका दुआरे जे छै से हमरा बड़ फुर्सत छै। हमरा माल मवेशी नहि छै, हमरा खेती फुर्सत पथारी नहि छै। काज रहतन तऽ हरदम रोज रोज टोकते छथिन। हँ, तऽ टोकतै नहि। पैसा रोज रोज किया पैसा होइ टोकै छै। छथिन से कहत ने पहिले। हँ, तऽ पैसा ई लेलखिन पैसा। 6 महीना होइ छनि अखन 2 साल, तऽ हिनका हम रोज रोज केना ने टोकबै? एगो चीज सुनो तऽ 6 महीना 2 साल तऽ सूद पर देने छथिन कि नहि? कि बिना सूद पर देने तऽ छथिन? सुइदो के एगो आँय? सीमा होइ छै। सुइदो के सीमा सीमा हिनकर है होइ छै, 6 महीना से छै। साल भरि भेलै। नहि। आ ई 2-2 साल जे छै दू-दू ई रखथिन साल। पैसा, हमरा पैसा के महत्व की आ भेल? सुनो तऽ हमर जे लेने रहथिन आ 5 साल पर जे दिन देने रहथिन, हम कहाँ दुनिया के गेल रहियै कहै लए, कहाँ चिचियाए लगल रहियै भरि गाँव से, पहिले कहू तऽ डाला लऽ कऽ। 1 साल के 5 साल कहि दै छथिन आ 5 के 10 कहै पाँच छै। साल के हिनका 10 साल। हिनका मुँहे मे हमरा बड़ी सँ- पकै छै। हिनका बुझल कि ठोर नहि? पर बड़ी पकै छनि, हमरा मुँह पे पकै सबटा छनि, झूठ खाइ फूस छियै, बात। हिनका लोभ पर हम बड़ी हम पकै पैसा देलियनि ओकर गवाही छै, गवाही। ओकर सबूत आ छै। हमहूँ हम तऽ हँ? साइन करबेने साइन रहियै, करबेने अठारह सए रहियै। रखने तऽ लिखले धयल छनि भैया। खाली बात के देखी ने, जवाब देनाइ बुझै कथी छथिन। जवाब देबनि नहि बात, कथी करबनि तऽ, ने? हमर पैसा ई हमर चुपचाप जे पैसा। छै 10 दिन मे दऽ दौ। हमरा नहि पैसा देबनि, कमी भऽ बुरा गेल। लेबनि, की करथिन? बुरा लेबै हम की नहि करथिन? जानै ई छियै, अगर जबरदस्ती बेसी नहि बजथिन चलतै। तऽ खपुरी सँ चानि कऽ तोड़ि। हे, कनी फेर अंट पंट बात कनी फेर करथिन तऽ ई नहि बुझथुन जनानी छथिन। जनानी हैं, छथिन। खपुरी से चानि कऽ तोड़ि जनानी देथिन। छथिन। मर्दबा हम हिनका 7 फीट तोर पर धसा देबै। सात आ पैसा हम फीट वसूल कए लेबै हम ने। गहरा खुजि कऽ ओतऽ ठीक छै, हम जायब। कहै छियै दूगो कहलकै जे मुखिया मैनेजर सात के एतेक फीट। जबरदस्त। सात इएहटा फीट ये हमरा इएहटा गारि देता। जबरदस्त जनानी नहि छथिन। ए, जबरदस्त एहन एहन जनानी छै जे जे देह पर मुखिया ए, देह सरपंच जेतै सबके मोछ उखाड़ि लेबै। देह पर जनानी एहन एहन छै जे देह बैसा पर। देबनि जे साँस अच्छा, फूलि जेतै हिनकर। हमरा ओहि हँ। जनानी के काटि हँ, देबै कुट्टी जनानी के काटि देबै, खाली मुँहे टा से जोर छै। कुट्टी और कुट्टी हिनका मे के किछो काटि नहि देबै। छै। हमरा मे सब किछो चीज छै, बात। औल बल छल ऑल कल बल सब छल। चीज लऽ कऽ चलै है छी। पैसा हमर 10 दिन पैसा मे दए दू। नहि देब। हिनका हम पंचायत एते के बनबै। लेलियै से देखै देबे नहि केलियै। एहि देखा ओहि देखा जाइते रहै छी, हमरा तऽ यादे नहि रहै छै कोनो। हेने सुनू तऽ चाची, हेने सुनू, हेने सुनू। जा की भेल? बाप रे, हेने सुनू ने की भेल। की? अहाँके पुतोहु जे रहैया अङ्गना तोर घरमे। पुतहु सास के बाद में बात करब। जाइ छियै देखै छियै ओकरा जे छै से लड़े रहियै दगदरी वाली के, काल्हि खुना साँझ पड़ि गेलै यही। तऽ हँ ओकरे ओढ़ि कऽ चलि आयल रहियै, ओकरे अच्छा, दै अहाँ लए तऽ जाइ बुलै लए हेने सुनू ने तब जायब। कथी कहै छियै ई अहाँ? कहलहुँ अहाँके पुतोहु अङ्गनामे रहैया कि टोलमे घुसैया, कतऽ जाइया ई था नहि यऽ। हमरा कनियाँके जे सिखा पढ़ा कऽ तालीम अहाँके पुतोहु कए देलक से किया? कहै छै नौकरी करबै, अहाँ करै छियै नौकरी, हमे करबै नौकरी, ओ कहै छै हमे करबै नौकरी, हमरो कनियाँ कहै छै चलू नौकरी करै लए। कहू तऽ ई ई सब पहिले नीक बात कहू छी? अहाँ मरद छियै कि मौगी छियै? तऽ एक काम करू ने, ई शर्ट पेंट जे यऽ से दऽ दियौ कनिया के, आ ए, कनिया वाला जे छै से कनिया साड़ी अहाँ वाला। पेन्ह लिअ आ चूड़ी पेन्ह लिअ जाउ। अहाँके पुतोहु हमरो कनिया के सिखेलकै यऽ जे दीदी नौकरी भाजू, हम भाजलियै गोरा के कहलियै यऽ ओतऽ चलू नौकरी करबै। हमरा पुतोहु के जे बात कहै छै तऽ हमर पुतोहु जे छै से जाइ छै खत्ता मे डूबै लए तऽ अहूँ जेबै डूबै लए? उ जे छै से कहतै जे हम चूरू भरि भरि पानि मे नाक रगड़ै छी तऽ अहूँके बहु रगड़त की? ओए देखौ से, देखौ से, देखौ हमे से दीदी छै। चलू नौकरी करबै। खबरदार। 1 टाका 2 टाका एना के कहने घुरै छै। हमरा आइ देखै छियै चाय नहि पिया देलकै। अच्छा, ई सुबह पहिले सुबह कहू, चाय नहि पियालकै तऽ हमरा पुतोहु के देखलियै नौकरी करैत कि घर मे छै? घर में जो कहने घुरैया, अगना में रहैया कि कतऽ भेल अगर ई घुरैया। बात जे सत हतै, झूठ आबै छै, सत हतै तऽ मुंह पकड़ि कऽ थकुइ देबै सच साँप। या हमरा हेबे कहलियै चाय देब, हम चाय नहि देब हम। पहिले जे छै ने कौआ देखै छै जे हमर कान कौआ लऽ कऽ जाइ छै कि हमरा पासे मे कान छै, पहिले अपना बहू के हे यौ, सम्हारू। आइ काल्हि ओ समय नहि छै, 1 कान 2 कान, एक ई कनिया एक ना ओ कनिया ओ एक ना। हाँ। अगर कहैत रहै छै ने तऽ ओ रोट धए लेलकै, कहलियै चाय दे, चाय नहि देबो हमे, हम जाइ छी नौकरी करै लए। सुनू, अपना बहू के सम्हारू आ दोसर के जे पुतोहु कहबै तऽ दोसर नहि तऽ अथी करबै तऽ जी पर का काटि लेब। बाप रे भाई, झगड़ैया बुढ़िया के पुतोहु छी। काम करतै ने तकरा संग लागल काज करब। बाप रे बाप, माथा के दही बना दैया, रस्ता पेड़ा सौंसे पाइए पाइ करै छै, अंगनो मे ने छै। ये मिरचैया वाली कनिया, मिरचैया वाली कनिया। हाँ, दीदी। देखियौ घरे मे सुतल छलियै? नहि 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 नहि। तऽ की करै छलियै? की करबै, टेंशन ये, घर में सुतै से पेट भरतै आइ की काल्हि? करै छलियै से कहू। की करबै ये, की कहब, हमर बुढ़िया नहि हमर शौक सहनता पूरा करैया आ नहि हमरा कोनो काज करै लए दैया। लेकिन कोनो बात नहि, बुढ़िया के एकोटा बात आब हम नहि मानै वाली छियै। नौकरी कर अथी तलाश करलियै, बुझलियै, ओतऽ जेबै हम काज करै लए। तऽ सुनू ने, ओहि लए तऽ हमहूँ एली हन, बुझलियै? घुंघरू बुढ़बा नहि छै? हँ। कनिया की कहू, बुझलियै, हे पैसा लेने छियै घुंघरू के? हँ, बुढ़वा के। से कनिया हमरा देलकै 5 साल पर पैसा आ हम जे नेने छियै आ 2 साल भऽ गेलै हन पाइ के, हमरा हिनका कामो छुटि गेल छै से तऽ देखै छियै। हँ, बेमारो रहै छै वएह ने, घर आ वाला। ओ स्थिति कनिया भऽ गेल है हमरा घर मे जे हम अहाँके कहै छै घर के बजे है घट्टी तऽ पर के लागै छै हँसी, बुझलियै ने? बाप रे, तते ने देख देख कऽ हँसत ने, ठहक्का मारि मारि कऽ जायत ने, तब तऽ हमर कलेजा जे कटै छै। फेर आओर की कथी विचार कर, तऽ हँसबै छै, हँसै छै तऽ हँसै लए दियौ। हमर विचार ई छै, बुझलियै, जे की कहै छै अहाँ काम करै लए जेबै ने हँ तऽ हमरो कहबै आ हमरो लगवा देबै काज। हम तऽ नहि अहाँ कतौ काज जाइ छी। करबै? तऽ काज नहि करबै कन चीज? घुंघरू बुढ़बा हमरा बेइज्जती केने है पाइ ले। नहि, रास्ता पेड़ा चले तऽ सुनू बुढ़बा ने तेहन दीदी। छै बेइज्जती कऽ देतै कतौ। ई बात अहाँ सही फैसला लेलियै। जब तक अहाँ काज नहि करबै तब तक अहाँ नहि कर्जा चुका सकबै आ नहि घरके चला सकबै। हम तऽ नहिए चुका सकबै, हम तऽ कहिए रहल छी कनिया, तऽ अहाँ हमरा की कहबै? हे, हमरा कनि नीक काम कतौ पकड़ा देब, बुझलियै, जे की कहै छै जैसे एहि बुढ़वा के पैसा सेट जाय, हमरा घर के कनिया रोजी पूजी कनि अच्छा चले, ठीके छै। बुझलियै सुनू ने? ने, हमरा पहिले काज करै लए जाय दियौ 2 दिना। हँ। आ ओतऽ हम अपन जगह बना लेबै तऽ अहाँके हम बात छेड़ब। तऽ ठीक छै, ई नहि करब जे अपन जगह बना लेब आ हमरा छोड़ि नहि, देब। नहि, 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 से नहि जरूर, करब। जरूर, हमरा जरूर। बड़ दिक्कत छै कनिया, हे घरो मे की कहू, घरो मे खाय पिए मे दिक्कते होइ छै, किया तऽ हिनकर तऽ काम छूटल छै, धिया लेकिन पुता हमर के स्कूल बुढ़िया जे ट्यूशन छै छोड़ा ने- देलियै हन, बुझलियै? नहि नहि, अहाँ टेंशन नहि लियौ, हम जोगाड़ करै छियै। पहिले हमर जोगाड़ तऽ दियौ। हमर बुढ़िया जे छै ने धोचिया ही, से जाय लए नहि दै लए दै छै काम। कहै छै कि तोहर सब कुछ हम पूरा करै छियौ आ तऽ हमरा घरमे कोइ नहि गेलै नौकरी चौकरी करै लए, तू केना करि कऽ चलि जेबही? किएकि हिम्मत जुटेलियै यऽ। ई बतबू तऽ काम करै लए नीक छै कि गलत कहै छियै? काम करतै अपन काम। आइ जे ओकर घुंघरुआ के पाइ लेने छै बुढ़वा ढौरा के, कतेक झगड़ा करै छै। आइ जे पाइ रहितै, अपन रोजी पूजी रहै तऽ लऽ कऽ फेंक दैतियै तऽ बात कहैत वही ने, मुँह पर कऽ फेंक देतै। वएह ने, तऽ समाज मे लोक कहै छै जे भूखल रहियौ तकरो सेहनता आ खुशी से खइयौ तकरो सेहनता, तऽ हरेक चीज के शौक सेहनता लागै छै, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। हँ, अहाँ टेंशन बुढ़िया के बात नहि मानब, अहाँ जाउ काज करै लए, हम बुझलियै ने? एतनो बात नहि मानबै। हँ। बुढ़िया के बहुत सुनि लेलू, बुझली? अच्छा ठीक छै, हम जाइ छी, पहिले एंट्री मारै छी तऽ ओकर बाद अहाँके बात करै छी। हँ, ठीक तऽ यऽ? एंट्री मारू अहाँ आ तहन की कहै छै नीक काम जेहने अपने करब ओहने हे कनिया। की कहै छै कनि एनहर ओनहर वाला काम नहि हमरा पकड़वा देब, हमरा से नहि अरे होतै टेंशन कयल, नहि लिअ, बुझलियै नीक ने? काम अहाँके पकड़ा देब। हँ। ई बतबू तऽ आंगनबाड़ी मे खाना बना सकै छियै? किया ने करबै? करबै नहि तऽ कथी करबै से पहिले कहू ने। तब ठीक छै, अहाँ टेंशन नहि लिअ, हम ओतऽ बात करब। हँ, ठीक तऽ यऽ? हमरा धरबा दे, बुझलियै? हँ, ठीक छै, हँ, ठीक हम जाइ छी। छै सब हेल हेल कऽ कनि लार लऽ आबै छी। देखै छियै भैंसी के अछरा ले। हे हे, सुनू सुनू, हिनके से भेंट करै लए जाइत रही। आब जे छै से हमरा सब शरीर ढलि गेल, उमर भए गेल, काजोमे नहि सकै छी। तऽ की भेलनि हिनकर उमर ढलि गेलनि आ काजमे नहि सकै छथिन तऽ हमही जाकऽ हिनकर को घरके नहि काम नहि कऽ नहि दिअ? पहिने झाँइ झाँइ नहि ने बस बात के सुनथुन तऽ ने। कथी भेलनि? हमरा साँझ पड़ल जाइए, हमर अरे गाय जे झुकैए, हमरा आमदनियो- कनि ओछरा लए अरे जाइ छी। सुन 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 सुन, आमदनियो कमी भए गेलै, सुनलियै ने? तऽ हम पैसा लऽ कऽ हिनका दिअ। हिनकर पुतोहु जे छै ने से नौकरी कहाँ दिन कतहु जे छै से बढ़िआँ अथी केलकनि हेँ, बुझलखिन ने, जुगाड़ लगेलकनि हेँ, तऽ हमरो कनिआँके कतहु कहथुन ने पुतोहुके एक रत्ती जुगाड़ लगा दै लए। अरे हुनका पोस्टसँ कनि एक नीचो काम पोस्ट हेतै, करथिन दूगो पाइ हेतै ने एक काम घरमे। करथिन। हँ। ओ जे शौचालय जे रोड पर बनल छै, नहि बनेलकै हन सरकार, सबके देलकै हन, तऽ पुतोहु के लऽ लेथिन आ ई अपनो चलि जाथिन आ पुतोहु भिनसरे नहि, हम जाकऽ कनिआँके करेबै, अपना कनिआँके। तऽ हम ही तऽ हिनका कहै छियनि हँ हँ जे हिनका चाहै छथिन ने तऽ ई अपना पुतोहके लऽ कऽ रोड पर जे ओ नहि छै शौचालय जे बनेने छै, सब जते आम जनता रहै छै सब करै छै, ओहिके जाकऽ भोरे भोरे साफ कऽ देथिन, ओहिमे रुपैआ भेट जेतै। अरे भाई, तऽ उल्टे बात कहै छथिन हमरा। हे सुनू सुनू, बज्जर खसे। हमरा कहैके मतलब हम कहै छियनि जे हिनको घरमे दूगो आमदनी हेतनि, हमरो, हम से बजै हे छियनि। कथी आमदनी? तऽ हमरा कथीके भगवान कमी देने यऽ हैं मने जे ई बात बाजै छी? कहै ई चाहै छथिन ई पुतोहके नहि करऽ देथिन हँ, हमर नौकरी। पुतोहके हमरा जे परम्परा आइ हमर जे छै ददिया साउस रहै, हमर साउस रहै, आइ हमरा सबके ओते हम जे छै से पढ़ल लिखल रहौं, ग्रेजुएशन कयने रहौं, नौकरीके फारम चलि आयल, सब ज्वाइनिंग लेटर चलि आयल, से तऽ हमर साउस एक बेर कहलकै जे खबरदार तोरा नहि नौकरी करैके छौ, तऽ हम साउसके बात मानली। आ हमर जे छै जनमलबा डाही अरे हिल- बाप कहू कि हरदम नौकरी कर ले जेबै, नौकरी कर ले जेबै। कोन टटीबा सब सिखा देलकै हन, कोन जे छै से धोछिया मौगी सब हमरा घरमे आगि लगेनी है से नहि जे अगर पता लगलै तऽ धान नहि तऽ एकदम पैसबे चाउर हैत फर दन निकलि बाप रौ जेबै। बाप, हमर तऽ मुँहे बंद भऽ रहल है। मुँहे मुदा बंद सुनू भऽ सुनू छै। सुनू, हम तऽ देखै छियै जे स्कूल सबमे तऽ महिला सब रहै छै, एहि बेर महिलाके बहुत नौकरी भेलै, तऽ जहन एहन चलि गेल छै चलन साइड तऽ अहाँ अपना चलन पुतोहु देथुन के गाँवमे। अहाँ अपना घर वाली के सबके जतऽ जतऽ धराइयो, लेकिन हमरा घर के मेटर लगबै तऽ जी पकड़ि कऽ हाथ में दऽ देब, मुँह दाँत तोड़ि कऽ सबटा खेलै लए दऽ देब। हम कॉल जोड़ै छी हम। मिरचैया वाली, मिरचैया वाली। और तोरी का काम धंधा। एना आबो, एना आबो, जल्दी आबो एना। तोरा आर के जे बेटी पुतोह नहीं तऽ लक्षण छ कि नहीं छ? गाय में किया से अहाँके हाड़ीमे मूड़ी देलहुँ यऽ? मूड़ी नहि, सुनू, सबसँ पहिला बात तऽ ई कहै छी जे हमरा कनियाके की सिखेलियै पढ़ेलियै जे आइ हमरा एक कप चाय पियैमे आफत छै। कनियाके? हँ। अहाँके कनियाके ओहो हमरा एते फुर्सत छै जे जेबै सिखबै लए? ए कनियाके कहलियै ने, हे यौ एक रत्ती चाय दिअ, हम जेबै पुरियाबाद। हँ। की कहै छै? हम चाय ताय नहि देब। तऽ कथी देब? मिरचैया वाली जाइ छै नौकरी करै लए, हमहूँ जेबै नौकरी करै लए। कहू ई नीक बात छियै आ कि खराब बात छियै से हमरा नीक बात बात छियै पहिले कि कहू। खराब बात छै ई बतबू तऽ। मिरचैया वाली नौकरी करै लए जाइ छै हँ। तऽ हमर सिया घर बाहर मे छै। हँ। ठीक छै? हँ। अहाँके बहू के गलती यऽ, चाय नहि देलक आ कहै छै नौकरी करै लए, हँ। तऽ उ एगो अथी मानैया। हँ। आ हम घरो के लए कऽ चलै छी, अपन नौकरियो करै छी। ठीक है? ए, अहाँ सन के अगर महिला दुईटा गाम में भए जाए तो सब मर्दबा के बेदरा खेलबे पड़ते। तऽ खेलबै नहि पड़त बेदरा तऽ की सब करत मर्दबा पड़त? के खेलबे पड़ते। वहाँ जेबै नौकरी में, मर्दबा के बच्चा के लए के ओ करते। तऽ ओ नहि करबै जब मर्दबा के एते क्षमते नहि छै, मर्दबा के मोछे नहि छै घर बनबै के, मर्दबा के मोछे नहि छै घर अथी घर में खर्चा भरे के, एते अथिये नहि छै, पावरे नहि छै, तऽ कथी करतै? हमरा मौगी घर में तामस बैसतै? कुरकुरा रहल यऽ, ई नहि बुझबै महिला छियै तऽ महिला नहि रहू। एकटा जाइ छियै नौकरी करे तऽ अहाँ जाउ, मगर हमरा कनिया के नहि सिखाबू अहाँ। हमर से तऽ कहबे नहि करै छै, महिला छियै तऽ महिला जकाँ रहू। अहाँ के छियै बोलै वाला? ए, आँय? बोले वाला नहि छियै अहें टा, जी जबरदस्ती काम नहि ने कथी चलै छै। जबरदस्ती? अहाँ जाइ छियै तऽ जाउ, दोसर महिला के किया सिखबै छियै? तऽ अहाँ हमरा दीदी, किया अहूँ के सिखायब? लगा देब काम। हमरा किया सिखायब? हमरा किया नहि सिखायब? कहलकै हमरा मिरचैया वाली कहलकै अहाँके घर वाली हँ। खुदे आबैया हमरा लग कहै लए, हम हँ। काज काम करबै, हमर घर वाला के कोरि फूटल छै, हमे लकवा धरने छै। लकवा देने छै। काल्हि खुना कहलकै हमरा साड़ी दियौ, हम तुरंत 700 के साड़ी देलियै या पिन्है लए। हाँ तऽ की दै छियै की नहि दै छियै? ऐ कहलकै नहि हमरा मिरचैया वाली कहलकै की जे 12,000 टका देतै, 15,000 टका देतै। एना नहि बिगाड़ू, ए, अहाँ हमरा जाइ छियै एना तऽ नहि जाइ बिगाड़ै छियै, छियै। मगर दोसर महिला के नहि बिगाड़ियौ। हम नहि केकरो बिगाड़ै छियै, हम अपन घर के सोचै छियै, गरीबी के। ठीक छै? हम केकरो घर द्वार में नहि जाइ छियै भड़काबै लए। ई सैटा महिला पधा सीख लेलकै। चलू ने दीदी, काम लगा देब, है में लगा देब, ओहि में लगा देब। हमरा से कनिया से चाय नहि पिए देलकै भर में। किया काम करता? भाना चाय नहि पिए लै देत, आब तऽ खाय लै नहि देत, एहने से एहने नहि करत। महिला सब ई एहने जाके महिला कतऽ केना कहाँ नौकरी करतै, फेर केहन नौकरी केकरो करतै, उल्टा नहि सीधा करतै। बजै के छै, बुझलियै? अगर ज्यादा उल्टा सीधा बजबै ने तऽ हमरा से बुरा कोई नहि मिलत एहि दुनिया एना मे। एना करबै तऽ घर दुआर उजाड़ के फेंक देब हम। आय, नहि तऽ अहाँके बुढ़िया कथी के हिम्मत हम, यऽ? कथी नहि तऽ हिम्मत बुढ़िया यऽ? के पता चले चला जाइए देबै। अहाँ, जे घर दुआर उजाड़ के फेंक ई देबै। नहि बुझबै अहाँ जे हम कथी ईटा नहि बुझबै? महिला छियै। हम एहन ईटा एहन महिला, छियै। एहन एहन महिला कथी तऽ लए घर हमरा उजाड़ सब के खा जेतै। ओहि दिना जे ओहि फुलबाड़ी में पटक पटक के मारलू, भूलि गेलियै? सब सब महिला, बिसरि गेलियै? सब सब मर्दबा के हम भगा देबै बाहर। सबटा बुझलियै ने? हनी मुनसा ए, हमरा सब घरमे एना नहि जाकऽ करू। हम जे आगि करै लगा छियै देबै, ज्यादा भचर भचर नहि करू हमरा लग। भचर- अगर ज्यादा भचर भचर करबै ने तऽ उंगली तोड़ि देब, ए, हाथ तोड़ि हे, के, दाँत सुनू, तोड़ि के, हाथ सुनू, तोड़ि के अहें देब, का महिला बुझलियै? नहि छियै। फेर खबरदार। हे, देखियौ चाची की कहैया, कहियौ। अंगना में चाची हे, की कहै सुनियौ, छै? सुनियौ। कथी लंका में डंका एकरा देखाइ कहलियै छियै, जे अहाँ। नौकरी करै लए नहि जाय, ई कहै छै हम जेबै। की बजलियै? ई कहै छै ई हम हमर नौकरी करै लए गार्जियन जेबै। छियै, बजर खसुआ टटीबा। आय बहमा पोता कहि के गार्जियन छियै हमर। कथी बात भेलै? कथी ला हमरा ई अंगना आबि के अपना एना करै ई छी? अपना जते नौकरी करै लए तऽ जेबे करतै। हँ, जेबै ने तऽ ई तू हमरो खर्चा कनिया करबही। के तू सिखल के हमर पढ़ेलकै पेट भरि जे। देबही। हमरो कनिया आँय? के। चुपचाप रहू। ई मोगिया के आब सगर दे करची काटि के आनै छै आ अच्छा। घूरा लगा के ओमे हाँ। धिपा के एकरा चमड़ा फाड़ि हमरा देबै। चमड़ा फाड़बै? हाँ। उल्टे अहाँके ओहि गाछ में के बान्हि देब आ तब नीचा में के घूरा लगा देब आ भैंसुर तब लगतै है गे, भैंसुर लगतै है। भैंसुर देखियौ, हमर। देखियौ। हमर ऊ लागल, ये, हमर साड़ी के ये, पल्ला ई नहि देख लागल, लियौ। हमर तरुआ के धूल नहि लागल। देखियौ, अहाँ लए कऽ एकरा छोड़ि दै भैंसुर छियै हम। लागै छै। बाजू चुप। ओकरा कोनो इज्जत नहि छै, हमरा कथी के जब इज्जत हम नहीं रहतै? रही अंगना में तो हमरा परोक्ष में अहाँ के ले लिए जाओ पहले। ए, अहें खातिर हम एलियै। मगर भैया मिल गेलै हमरा। लड़ै लए आबै छै। ठीक छै आँय? चाची, हम जाइ छी, मगर एकरा कहियो सिखबै लए नहि। कथी सिखबै लए नहि? ए गे, तोरा बजर खसा गे। दियौ, टटीबा, धोसीबा। एना घंटी बुढ़वा के ओकरा की कहलियन पुतोह के तू? आँय, ओकरा घर वाली के की कहलियन? ओकरा तू अंगना में जाके ओकरा कहलियन ओकरा घर में हम धक कोनो महाभारत घंटा भरल। घंटी घुंघरा घुंघरू के नहि कुछो कहलियै, बुझलियै? अहाँ जे आगि लगेने फिरै छियै, हमर पुतोह जे गेलै नौकरी करै लए, अहें सिखा सिखा कऽ भेजै छियै। ए जे गे। जाउ हमर मौगी के कहबै कि जे ओ सिखा बुढ़वा देलकै। हमरा ओतऽ जाइ छै हँ, ने, से बुढ़वा। कहैया कि जे हमरा ओ कहै छै घुंघरू बुढ़वा जे हमरा पुतोह सब एकदम कहै रहै जे हम नौकरी हमर घर वाली से खाना पीना अथी करैया। उ तू सब एना किया चलै करै बला छी? अहाँ राजनीति खेलै छियै, तोरे तोरे काटै छियै, बिस्पित्री छियै अहाँ, बेसी जल्दी से नहि काटै छियै, बुझलियै? ज्यादा कथी ज्यादा? उमसा चढ़लो हन उमसा ने। नहि। तऽ जो नैहरा में 6 महीना रहिया, 6 उमसा महीना झाड़ि किया जेबै? खुद कमेबै, खुद घर बनेबै, खुद दैबा रानी हो बनबै, दैबा। बुझलियै? अब हमारा घर दुआर केना चलतै से केना नहि जानि। चलतै? केना ई तोरा केना से जे छै से चलतौ? कोन दशा केने छै, दशा मौगी कोन चलतै। नटंगे नहि बेसी केने छै, नाटक भाइ जाहि से नहि जाहि। बेसी लाज नहि होइ छौ नाटक गे? केना, कथी किया के तोरा लाज केने छी? एक बात हम कहि दै छी कान खोलि कऽ ई जते जे हमरा एलै ने उपरा के दै लए ई सब अहाँके राजनीति यऽ हमरा सबके राजनीति भरि छै। टोला के सिखा देलियै आ जो मिर्चैया वाला से लड़ और के पुतोह नहि छै कहाँ कहै छै काने कान बिरनी बान्हने होइ छै काने कान जानै और छै के पुतोह के से सराहल पूरा बेटी होइ करै छै से नरक मे गिरै छै और छै। के सास ससुर पूरा करै छै मकान वाला घर छै जुल्फी वाला बर छै हमरा खोपड़ी घर छै आ गधा वाला बर छै तैसा गधा हम वाला। खुद मुँह तोड़ देबो, हमरा बेटा के गधा कहले तऽ हाँ, गधा तोरा बाप छियै। के कही ने जे छै से किया पछाड़ कहबै? मे देतौ धक्का आनि कऽ किया कहबै? तोरे सैं कहलिहे दोसर किया से करबै आब आब जकरे किस्मत में रहै तकरे से ने निपतै आब एना नहि हेतै एते करै छै छौड़ा के फोन करै छियै आबै छै तब एकरा गर्मी झाड़ि देतै अच्छा तऽ हमहूँ देख लै छियै हमरा के गर्मी झाड़ै छै नौकरी करबै तऽ करबै दैबा हो दैबा।